तऽ स्वागत कऽ रहल छी हम अहाँके अनफिल्टर बिहारी बॉयजके चैनल पर आओर हम आइ आयल छी आइ मुखिया जी ओतऽ आओर मुखिया जी के घर पर केओ दोसरो आदमी सब नजर आबि रहल है। यौ मुखिया जी, कहियो आउ आउ आउ। की कऽ रहल छी अपने सब भानस इम्हर? की कहै छी, कनिया जे भाय चलि गेला ने नैहर। भागि गेला कि चलि गेला? नैहर गेला, भागि नहि गेला। तऽ शुभ शुभ बात बाजल करू। अच्छा। बड़ी मुश्किल से दिल्ली से लऽ के एलहुँ आरो अहाँ कहै छी कि भागि गेला। तऽ इम्हर कोन खाना बना रहल छी इम्हर? इम्हर ओ मटन मंगेने रहियै ने, तो कहलियै कि अब कनिया तऽ नहि है, कनिया तऽ चलि गेला दिल्ली, तऽ अपने से बनाबै छी। ओ हो हो हो, आओर साथ में हिनको रखने छियै? हाँ, अथी करऽ ला, टिकट टेकर ला। केयर टेकर ला कि हिनका से इंदिरा आवास देले ताहि दुआरे हिनका या पाइ देलखिन हँ मटन के की? नहीं नहीं, ई सब बात नहीं कहल करियो। ई कोनो बात भेलै? हम बजेलियै कि कनिया नहीं है, आबा कनी मदद कऽ दीह। तऽ बनाबऽ तऽ नहि अबै छै। कहलक हम नहीं बनाब। लेकिन केस तऽ बड़ा जबरदस्त रंगने अहाँके यौ, अथी यौ केस बड़ा सुंदर रंगल, एकदम गोल्डन कलर करवेलो है। इंदिरा वाला इंदिरा आवास के जे पाई दिएलियै तऽ ओ केस रंगल चालू कऽ देल है। की करतौ तो? घर नहीं बनेबह? बनेबै, घर बाद में बनेबै सब। ओ तोरा एहन जनता तऽ तैं तऽ हमरा इस्तीफा देबऽ पर मजबूर भऽ गेल। बना देबै घर, बना देबै। ई जे अहाँके बुद्धिवर्धक जे चूर्ण बना नहीं लेल बना रहल छथि की? नहीं नहीं, हमरा लेल नहीं बना रहल छै। ओ। ई अपने खेता। ओ। हमरा तऽ बात समझ में नहीं, तू न्यू तू कुछ नहीं देलक है? ईटा खसेने छी। बताउ, समझ में नहीं आबि रहल है हमरा। मुखिया फेर हमरा एगो बात बताओ, मुखिया जी के घूस में ई सब देलिए पार्टी की? ना, पार्टी सब नहीं, घूस तूस में नहीं। मुखिया जी अहाँके पूरा ट्रेंड कऽ देलक है, सिखा देलक है? ना ना, घूस तूस में दे, झूठे बात। झूठ बात। ना बुझलो क्लास में। तऽ अहूँ खेबै एतै मुखिया जी? तहन जाइ छी। नहीं नहीं, जाओ ना, बनै छै, खा के जाओ। अरे अपनो घर पर खाना बनल है हमरा। अरे मुखिया के हाथ के देखो ने केहन बनेलखिन है। नोत तऽ नहि ने हमरा देने छी। एहिमे निमंत्रण पड़ै छै। चलू, अब एते अहाँ जिद करै छी तऽ खा लेब, लेकिन खाय के मोन नहीं है हमरा। आ इएह हमर मुखिया नहि रहै तऽ थोड़ा नहि कहितहुँ। अच्छा। मुखिया नहि हेतै। औरो आदमी सब है की इएह दू आदमी छी खाली? नहि, एक दू आदमी आओर छै, भतीजा सब जे छै। ओहो, आ सुनलहुँ अहाँके जे डीलर भतीजा बाहर चलि गेल। हाँ, बाहर नहि चलि गेल, ओकरा भगेलहुँ। ओहो। अरे नाक में दम कऽ देने छलै हमरा। अच्छा। कहूँ एते एते भेलैया। सब तऽ मुखिये जी के चिन्है छै। तऽ फँसि गेलहुँ हम, तऽ हम कहलहुँ चलू, तऽ ओकरा सबके कहलहुँ जो किछु दिन ला बाहर घूमने आ। ओहो, ठीक से बनाओ बनाओ, बनि गेल? नहि, आब बनि जेतै। आब एहिमे प्याज भुजा रहल छै, आब किछु देर बाद मटन देबै, ओकरा फेर भुजबै। चलू। हाँ। कोनो हमरा राजा कोनो भेद करतो नहि छै, कोनो समस्या कऽ देतै सरकारी तरफ से ना दिया देतियै। अच्छा, आब दिया तू पहले ई वाला तू क्लियर करते ने, इंदिरा आवास वाला, फिर दोसर में तू वो तो बच्चा अगर नहीं माय बाप छै नहीं कोई, तकरा कनि ध्यान करतियै कोनो। अच्छा, भऽ ध्यान किया नहि? हमरा तऽ सब जनते पर ध्यान रहैया। हाँ, बच्चा। जनता द्वारे देखै छै, बाल बच्चा के सबके भेज देलहुँ कि जा घूमने आबा ठंडी गर्मी में तऽ ठीक शिमला छै मुखिया जी, बनाउ। अयो। हाँ। चचा कहाँ गेल अहाँके? चचा हमरा नोत देलक, कते देर से बैसेने है। ओ चचा कनी चाची आइ सवेरे सवेरे नैहर भेज देलखिन ने चाची के, कनी गेलखिन आ घूमऽ फिरऽ। ओहो। हवा खा गेलखिन आ भाग के। जल्दी जल्दी बनाउ ने, कते लेट लगबै छी अहूँ, कते टाइम लागत? देखै छी। अहाँके बनबऽ अबैया कि नहि? हाँ यौ, एकदम टैलेंट छी ई सब चीज में। ओ, और सब कहियौ। और सब सब बढ़िया। एक बेर हमरा हाथ के खा लेबै तऽ दोबारा बिसरि जायब दोसर के हाथ के खेनाइ। चचा अहाँके घूस तूस लैया कि नहि? नहि, एखन ई सब काज बंद कऽ देने छथिन। हैं, झूठ बजै छी अहाँ। चचा मुखिया भऽ कऽ घूस नहि लैत हैत। सही में एखन बंद कयल गेल छै ई सब काज, इलेक्शन आबऽ वाला छै ने, कहलखिन। और दौड़ दबा कऽ घूस लैत हैत। नहि, कहलखिन एखन जनता में बटली तहन ने वोट देतौ तऽ फेर लेबै। अच्छा। एखन कहलखिन मना कऽ देलखिन हँ सबके। बड़को भैया के मना कऽ देलकै अनट फनट काज एखन नहि करऽ लेल। लेकिन अहाँ तऽ खूब अनट फनट काज करै छियै। कहाँ कोनो अनट फनट काज केलहुँ? सब पता है हमरा, मीडिया छी हम, सब पता रहै अहाँ की अनट फनट अहाँ करै घर छी। जाउ, अभी चाचा के तऽ कहै छी इएह सब नोत दऽ कऽ अहाँके इएह सब करल भेजै। हमर तऽ कामे, हम मीडिया छी, हमर तऽ कामे है न्यूज लेनाइ। जल्दी बल्दी बनाओ। भोज भूख खा के लागल है। जाइए तऽ। भूख लागल है, जल्दी बनाओ, अहाँ भाषण कम दिअ। चढ़ले पर से दऽ दियै ई कच्चे? यहाँ के बीरबल के खिचड़ी भऽ गेल 3 घंटा से चढ़ल है। अहाँके चच्चो बनबै छलै, अहूँ बनबै छी, 10 बापते लगैया एगो एगो सामान बनबऽ में। चच्चा घुमा गेलै तऽ बना देखबै तऽ आब हमही ने कनी। चाचा शुरू करै छै, लास्ट हम केलहुँ। अच्छा, बढ़िया है।